M C V Maithili YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू एंड शेयर करू। साथ में घंटी के बटन के दबाना नहीं भूलबै। अरे तू कखन एलही पढ़ि कऽ? अभी तुरंत छुट्टी देले। छुट्टी दऽ देलखिन हाँ, मास्टर दऽ साहब? देलकै। ये बात बोले छले कि अथी भोज में दावत नहीं देता माय। तो मास्टर साहब के पूछ ले। अरे भोज तऽ नहि कहने होतो मास्टर साहब, मास्टर साहब ई कहने होतो जे भलु तोहर माय खाना पर हमरा नहि बोलबै छौ। हाँ, इहे बात बोलले छा। ये बात बोललो? हाँ, तो हम कहलिए पूछ के आबै छी माय से। हाँ। तो सुन ना। हाँ। आब जइहे ने पढ़े ले। हाँ। तो मास्टर साहब के कहिए जे हमर मम्मी कहलक हन जे खाना खाए ले खाना आबै ले। खाए ले। हाँ, आइ हमरे घर में पार्टी है। पार्टी है। ठीक ना? ठीक। कह दिए मास्टर। ठीक। ठीक छै? ठीक। बैठ। अरे बुआ बैठ ना। तो बैठ। की सब पढ़ली देखियो? अरे भुसकोल हा, अभी तक तू यह सब पढ़े छी हाँ? आई झंडा पढ़ना है सिखेलको? हाँ। हाँ। ओ 26 जनवरी आवे वाला छै हाँ, ना? 26 जनवरी आवे वाला छै। हाँ, तै दुआरे तो सुन ने। हाँ। सर के कही है जे हमरा 26 जनवरी पर भाषण उषण करबे हम। हाँ। तै के तैयारी करा दिया। ठीक, तैयारी। ठीक ना? ठीक छै। बोल देबे जाके। हाँ, बोल दी है। सुन। हाँ। जो किताब रख दी है। हाँ। ठीक छै? हाँ। आ एक बाल्टीन के पानी भर दी है। हाँ। हाँ, आ जब भी सौंझका टीसन। हाँ, शाम। हाँ, तो जइहे तो मास्टर के बोले नहीं है। ठीक। ठीक छै। चल अब इहे से पढ़ाई खत्म कयल जा। सर एगो बात कहू? हाँ बोल ना रे, की कहै छै? हमर माय बजेलक हँ। तोर माय बजेलको? हाँ। हाँ। दावत पे? दावत है। चल ठीक छौ। चलो ना। चलै छी, चल। ए छुट्टी होलो हुआ तोरा। बुआ रे। हाँ। सर कथी पढ़ेलको? ए फॉर एप्पल। पढ़ नहीं तो। A for apple. A for apple. Apple माने सेब। एप्पल माने सेब। A for apple. A for apple. Apple माने बड़का सेब। एप्पल माने बड़का सेब। बिग माने बड़का सेब होइ छै ने रे? बिग माने बड़का सेब। ओ स्मॉल माने छोटका। छोटका। ओ, हम सब पुराना जमाना के पढ़ल आदमी छियै ने, भूलि जाइ छी किछु किछु। हर्स माने? कुत्ता। ओ कुत्ता नहीं रे बुआ। हर्स, हर्स माने घोड़ा। घोड़ा होइ छै ने? हाँ। अरे बौआ, तो मास्टर साहब तोरा मारबो कर छौ, सब याद करके जाइ छी ने? हाँ, सब। तो कतौ गड़बड़ाइ नहि ने छौ? नहीं। होमवर्क? नहीं। भूले नहीं ने छी तू? नहीं, मास्टर साहब एकदम ठीक है। चल तो ए फॉर एप्पल अंग सब पढ़ के सुना। ए फॉर एप्पल। हाँ। एप्पल माने बड़ा एप्पल। हाँ। बी फॉर बॉल। हाँ। बॉल माने छोटा बॉल। हाँ। डी फॉर डॉग। हाँ। डॉग माने कुत्ता। हाँ। G for, G for, G for पहले नहीं होइ छै रे, कैट हते ना? हाँ, जी फॉर काइट। सी फॉर पथरवा काइट। छी सी रे। फॉर काइट। ए पथरवा। अरे बौआ। हाँ। देखी तऽ के हल्ला करे छै। My sir है। सर छ? हाँ। नेना अंदर नेना चलू, सर के। चलू। की करिए सर? बैसू बैसू। ठीक छै, बैसै छी। कहलहुँ की, हाँ कहू। अभी ओने जे रूम बनेलिए ने छत के, हाँ। ढलाई उलाई नहीं भेले हन। हाँ हाँ। हाँ, असगर एकर बाप कमेनहार छै, चारि गो हाँ, पाँच गो सही बैठ बात। कऽ खेनहार छियै, तऽ कतऽ से प्रोग्रेस करबै? चलू। बौआ। हाँ। सुन ना। बोल। चाय नेने आता तू? चाय। हाँ। चाय छानि तऽ कऽ बाद देलियै में हन तऽ थर्मस बैसू ना। में। बैठे छियै सर। रे ई सब चाय कथी ले लेलही? जा। गिलास नेने आ। गिलास। ओतऽ हेतै, देखी तऽ। कहाँ? ओने बाहर छै ने, देखी ने कतौ। सर जी। हाँ बोलू ना। अहाँ ठीक छी ने? हाँ ठीक छी, कुशल मंगल सब। ओ, तऽ आओर सब सुनाउ, हमर विद्यार्थी केहन यऽ? लड़का तऽ सही है, विद्यार्थी पढ़े में तेज है। ले मम्मी गिलास। लाब। सर। हाँ बोलू ना। गरीब दुखिया आदमी, दूध नहीं छले, सेद गले रहे तऽ लाले चाय बनेले। चलू ठीके छै। सर सुनू ना। हाँ बोलू ना। बाबू ई तू पी ग। तऽ आओर सब कहियौ सर। ठीके छै, चाय उ तऽ बादो में पियब। की कहली, लड़का तऽ अहाँके पढ़े में बहुत तेज यऽ। तेज छै? छी बैसू। अच्छा बैसू ने, हमर तऽ घरे छी, हम बैसबे करबै। बैसू ना। कहली आओर सब ठीक छै ना? हाँ, सर हाँ ठीक छै। ठीक छै, चलू भगवान के कृपा से सब चले छै। तऽ आओर सब सुनाउ सर। ठीके छै। ठीक छै? ठीक छै। सर सुनू ने, एने घुसी के बैठू ने तऽ। हाँ ठीक छै, चप्पल खोलि लै छै कनी। नहि, पहिने रहू। नहि नहि, तऽ ऊपर बैसै छी ने। नहीं एन्ने बैठू एतऽ। चलू ठीके छै, अहाँ जत्ता कहू ओते सही छै। हाँ। की तऽ बोलू। तऽ आओर सब सुनाइयो अहाँ सर। सब ठीके छै, बाकी अहाँ बहुत खूबसूरत छी। लेकिन ई की करै छियै सर? नहि, वह देख रहल छी कि अहाँ कते खूबसूरत छियै। काश हमरो ऐसन एक गर्लफ्रेंड रहत। सर, अहाँ शादी नहि केलियै हन अभी तक? अभी तक शादी नहीं कर लिया ना। किया? किया नहीं शादी कर ली? हम एगो खूबसूरत लड़की के तलाश में छै कि जे हमर जीवन साथी लेल अच्छा रहते। सुनू ने, तऽ एगो हमरा गाँव में हमर बहिन छै, करा देम शादी? पहले देखब तब ना। अहाँ के तरह खूबसूरत होना हमरा चाहिए। से सूरत छै। तब तो देख लेबै, लेकिन बाकी अहाँ में की चीज है कि हमरा देख के यहाँ पे दिल आ गया? हमरा तो बुझा अहीं से प्यार भऽ गया। सर, ई अहाँ की बोलै छियै? सहिए कहि रहल छी। सर, हम अहाँ हाथ कतऽ छुए दिया ना पर हमरा बहुत मजा आवे। सर, छोड़ू ना, कतऽ हम बच्चा वाली, अहाँ कतऽ कुमार लड़का। आइ छोड़ू ना, बाल बच्चा कोई बड़ा बात छै? केना नहि हेतै? हमर बेटा सब ओते ओते बड़ा भऽ गेलै, हम तऽ अहाँ की से केना भऽ प्रेम गेलै? करबै? देखियौ, प्रेम तऽ सबसे हो जाइ छै, ऐसन थोड़ी ना छै। चाहे चार बच्चा के माय होइए, चाहे एक बच्चा के माय होइए, ओहिसे मतलब नहि चलै छै, समझलियै? हम खाना लऽ कऽ आबै छी सर। अहाँ खाना छोड़ू ने, अहाँ बगलमे बैसल छी ने, हमर आत्मा भरि गेल। सर, छोड़ू ने, ई की करै छी अहाँ? छोड़ि रहल छी। छोड़ू ने। हाथ नहि छोड़ैके मन आबि जेतै करे। छौड़ा। सर, की करै छी? अहाँके तऽ कते सॉफ्ट गाल यऽ। मगिया साहेब, या मगिया। की भेल? हमर घर वाला आबि गेलै। कचौरुआ छै रे। तोरी के। हाँ, की भेल? कचौरुआ। की भेल? एने नुकाउ अहाँ, आबि रहल छै हमर मर्दाबा, शकीला छै। अहाँके जे देख लेत ना तऽ बड मारि मारते हमरा। हाय, हमरा मालिक पैसा देलको ना, खूब पिलियन। अरे कर ढुकाउ ना। आ सब्जियो कीन लेलियन। ए मर्दाबा, तोरा जे कमाइ छी आ घर में यहाँ हमरा जे ऐसनो पाउडर सधल रहै छै, तैला तोरा धैन नहि छौ। आय हमरा आ तू मन पी कर। करलो आइ पी के। ओए सुन, टटीवा, ई टाटी वाला, फौती वाला, मरकी वाला, हेजा वाला, आइ ए, हमरा गाड़ी पौनी वाला वाला। निकाल के। ए सुन, अरे तू जा पी के तू हमरा से पूछले है एक बेर? हमरा मालिक देलको पैसा, आइ दिल खोल के पी लेलियन। पिए ले। आ सुने ने, सुने ने, टाटी वाला, ए मरकी वाला। के बोले? तो ना शरम नहीं भलो जे तू पी कहली? पी के ने एलियन, हमरा नशा लागल कैस के तोरा नशा बोलाबै लागल छलियै छौ? तऽ नहि आबै छली। तोरा नशा लागल छौ तऽ तू सुन, बुझली मरकी वाला? तू ममता सुति रहले, हम पहिले ओकरा झाँपने आबै छी, जे हाल ओकरा झाँपि दै छी। मास्टरवा गेलै कि नहि? गेलै, भागि नहि तऽ गेलै। सुनू। बोलू। अहाँके हम हाँ हाँ, बोलू। बकरी वाला घर में हाँ। झाँपि दै छी। अहाँ बकरी नहि तऽ बकरी बनि जायब। ठीक छै। हम झाँपि देब, नहि तऽ हमर मनसा उठतै ने हाँ। तऽ बुझि जेतै। चल चल, जल्दी लुका। सुनू। दूंगा। आ आ- आ आ की कहै छै अहाँ, तकर बाद ओ जे सुति रहतै, तऽ हम आयब अहाँके कहै लए, तब अहाँ चलि जायब घर। चलू, ठीक ने? ठीक छै। चलू, जल्दी चलू। ये घर है? हाँ, इएह घर छै, घुसू ने। आ सरिया को मारे नहीं बकरी। हाँ, आब ठीक छै। आ मनसा नहि मारते, बचि गेली। बाप रे दाय, तऽ मनसा हमरा गर्दा ओलि दिते रे। बाप रे बाप गे, मैं ई मास्टर हो के आई आबै के छलै। देख लेबै। अरे अरे अरे, कुत्ता बिलाइ। ए, के बोलते है? गलती वाला, आ तू उठ। के बोलते है? के बोलै छियौ? एकदम हमको बहुत मार मारा है। के मारलक रे? तू मारा है। ए, के मारलक तोरा? के मारलक तोरा रे? हम नशा में, इसलिए तुमको मार, हमको मार रही है तुम। नशा में है, नशा में है। एन सुन। के भेलो? ककरा से पूछ के पीली? तोरा डर भर होइ छौ कि नहि होइ छौ रे? मर्द के बात के तू बुझै छी? ऐ तू मरद छी, घर में यहाँ के छै कि घर पर खर नहि आ न घर के न आ त ला शरम नहि होइ छौ? बेटा के फीस बाकी छौ, से तोरा दै ला हमरा रुपया नहि छौ। मालूम है ऐसा बात। तोरा मालूम छौ तऽ तू पीढ़ी किया रंग ढुकाउ ना। लेकिन हम आज पी लियो, हमर दिल जरे चलो, ये दरे पी ले लियो। दिल जरे छै, हे, हे, दिल जरे छै। तोरा घर में खाय ले उपाय ना छौ, तोरा खाय ले ना हम दे छौ, तोरा कथी ले दिल सब्जी जरे ला छौ? के देलियो ना, ओइ के सब्जी बने हमरा खिलैया। तोरा करेज काट के खिया देबो, समझली? सुत, आज खाय ले नहीं बनेबो, आज छौड़ो के भुखले सुते। अगर खाना ए, छोड़बा! तो बुझिया तोरा आज छोड़ा रे! की होलो? जा का जे 6 दिन का रोटी सब खा लिया, सुति रह गज। हमरा ला हम खाना नहीं बनेबे। नहीं बनेबो, देखै छी नौटंकी करे छौ। हम नहीं कैला बनेबो। नौटंकी करे हो? मैं तो आए हम बुझी घर में की सब नहीं होतो आए। आज छाती के बाटी दुनू तोड़ देबो। तू जे तोड़ भी, लेकिन आज तोरो हम तोड़ देबो। लगै छै टुनकी वाला तने कमाय ला रंग ढुका, 10 दिन पर एक दिन तू देबी आ तू हमरा तोड़ देबी। हे जो सुत रही है, घुसा कोने जाइ छियौ। घुसा, हम नहीं बनेबो खाइ ले। पहले खाना बना ना। आ तोरा पेट में ने कुछ भी कह देबो जे तोरा हम खाइ ले देबो। सुत रहले। जा हमर नशा उतरि गेलै। सुत रहले, सुत रहले हन। सब दिन तऽ हम मौगिए से काम चलेली, आज जाइ छी हम बकरी से काम चला लेला। अच्छी है। सुत रहले, जाइ छी। आइ पहिले बकरिए के देख लै छी। बकरी के छोड़ दै छै, पहिले बतुए से काम चला लै छै। तोरी के बतू के नेगरी तऽ बड़का गो है। आइ तऽ फँसि गेल मौगिया के चक्कर में। पहिले चेक कऽ लै छी। आइ हमरा दिल खुश कऽ देलकै। ए बातू, सीधा सीधा ए बाप रे बाप। ठीक से कहाँ भागै छै? आइ तऽ तोरा छोड़बो नहि आइ हमरा। भागो ना मास्टर से। ए तोरी के, हमर दिल जे खुश छलै आइ भाग गेलै। आइ हम जे मुंड बना के आयल छलियै ओ नहि मनलै, आ जाइ छै मौगिए से काम चलाबै ला। बाप रे बाप, बच गेल जान। आइ तऽ पथरुआ के माय के चक्कर में आइ हमरे काम कऽ देत पथरुआ के बाप।